जारनि तोड़ि कऽ रखैके लेल आ से जारनि नहि तोड़ि कऽ रखलक आ चलि गेलै ई बौआइ छी छलै आइ आबो एकरा टाँग नहि हम तोड़ि देलियै तऽ ई हमरा कहियो एकरा काज करैमे नहि नीक लगै छै आ खाली अङ्गने अङ्गने बौआइमे नीक कयल धयल रहत अङ्गनामे पाबि लेत आ तब भूखल एक घड़ी नहि रहत हैं की एकरा हम करै छी मोन? बापके नौकर छलियै गे तोरा जरना कहने छलियै तोड़ कऽ राखै लए से नहि तू तोड़ कऽ रखली आ खेनाइ तू नहि बनेने छी आ उल्टे कहै छी की करै छी माँ गया बाप गए अरे हम कनि चलि गेली ओ बजबै लए आयल छलै ने सुनितिया तऽ ओकरे संग घुमै लेल सुनितिया लए घुमबै लागल छलै अङ्गनामे के करतौ खेनाइ के बनेतौ मैं जे गेलो टीवी दारि कऽ ओ बनेतौ हैं से पहिले कह ने अभागल एकटा अभागल एहन छ देखी कहै छै माय मरि गेलो से पहिले कह आ हमरा कपार खाइ ले तऽ हैं हम बना दै छी हम बना दै छियौ खाली बना दै छियौ तोरा दिमाग नाम के चीज नहि छलै करते जा नहि एहि लाठी से अखने हम डेंगा खने रख देलते हमरा कहियो जे कहलक नहि तू के करे गेल सुनती अंगना से पहिले कह ना ओ कहने छलै कि कनि कतहु जायके छलै ओकरा दोकान तोकान तऽ कहने रहै संगे चलै लेल संगे चल के आ भागल कहाँ के रहते तऽ भाग भगवान तेहन बना के बैठल रह हमरा बेटा बेटी के आना तऽ कपड़ा तपड़ा सबटा धैलिए केना ने धोली तू के हैं जाइ छियै धोइ दै लए जाइ छियै धो देला न मुहुर के मारि देबो ओहिठिन से कह देलियो हम जाइ बुझलियै छी खाना बना देले कपड़ा धुलते ना क्या बाजै छी एना किया बाजै छिन कहै छी जे हमरा हिनका- अपन माय नहि एतै ने जे सौतेली माय छिन तेँ ने तू हमेशा अपना बेटा बेटीके कते प्यार करैत रहै छिन ओकरा सब कते प्यार करै छिन खाली हमरा खाली हर घड़ी खाली मारैत रहै छिन हमरा हमरा बेटा बेटी के तोरा जलन होइ छौ हैं हमरा बेटा बेटी के जलन होइ छौ से पहिले कहना ना एके डोर के होते हम सोच के राखि देबो ओहिठिन हे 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 एकरा कमर कनला त मुंह में ठुस के ओहिठिन मारि देबो जाइ छी हम कऽ देले जाइ छी हम करे है एको अथी दिमाग नहीं आज हाँ खेनाइ पिनाइ खेनाइ तऽ धिया पुता हमर स्कूल जाय दुनिया जाय केना कऽ सब चीज कऽ कऽ देबै नहि देबै से आ भरि दिन घुमै पीछा रहैया घुमै पीछा रहैया चल ना माया साथे ओतै चल जा ओहि गाछीमे रहि जा ओतै बैसल चल ना मरि गेलै तही दिन हमरा कपार पर एला बसै लए जे हमर माय नहि छै तेँ तू हमरा हरदम मारैत रहै छै ने सबटा काज हमही करै छियौ घरक आ तू दुनू नहि करै छौ किछो ओ दुनू नहि करो क्या करता ओ दुनू ना करह तोहर के फेर ओहि दुनू के बात बजबी तू तू ओहि दुनू के बात बजबी यार ओहि दुनू के बात बजबी ऐ चा देब अखने हम एत मार एत मार मारे छियो के लाज न होय हो एको रती हां हम तऽ आबै छियै पापाके फोन तऽ हम पापाके कहबै जे हमरा मारै छै सबटा काज हमरे से करबै छै कह दिया पापा के पापा हमरा उड़ा देतो बुझली ना कह दिया पापा के जे कह दिहे पापा हमरा उड़ा देते बुझली ना डंगवा के हम ओते ओते के धो देबो हिठी जे डंगा के ओते डंगा करे करे है कोने है कोने है बैठ के ठुस के ओते हम धो देब खाली हमे छियै खाली सबटा काज केना रहै नहीं मालकिनी छथिन मालकिनी हमरो शरीर में तऽ जाने छै हमी तोर ओ दुनू बच्चा छियै हम की छियै बुढ़िया भऽ गेलियै नहीं बुढ़िया नहीं छथिन ई बौआ हमही छथिन खाली काम बौआ करबै। खाली एगो भिखमंगो के हाथ धरा देला सेहो ने एकरा बियाहो दानो न करैया ई मर्दवा ई मर्दवा आब ओकरो देखा दै छै केहन होइ छै से। आ हमरा जान पर के धऽ देने है खाली एक थारी खाइ ले तऽ हम की करै छियै हम तऽ सबटा की काम करै कइए दै छियौ छियै? सबटा सब कपड़ा धोइए दै छियौ फेर जुबान लड़ेबै तऽ एहिठिन झिक लेबो से कह दै बर्तन धोइए छियौ दै छियौ कपड़ा धोइए छियौ सबटा काम हम कऽ दै छियौ नौकर छै कपड़ा धो दै छियौ तेहन ई पूरा चारू चांद लगा देने छै करैत करैत तते आबै हमरा छै घरमे फोन काम हम करै लेकिन छै। कहि देबो तऽ देखैत रही ने हम हाँ, कहि कहि दिअ देबै। तू, बुझलिही? हाँ, हम कहबे करबै कहि दिअ जो चुपचाप काम कर गो से कह देलियै हन एको बेर आवाज निकालले तऽ ओतै देह तोड़ देबो फेर अखन नहि टूटलो हन बुझलिही जारन तारन नहि छौ अपन दीहिन तोड़ कऽ तखन हम खेनाइ बना देबू रही तू मोह लगाबी तू फेर हालत खराब कऽ देबो हम से कह देलियै हन दिमाग खाय लए मांगै छियौ तऽ एक रोटा खाय लए दै छी हमरा सब एक खेनाइयो नहि दै छी ने ताहिके बाद सबटा काजो करियै सबटा अथियो करियै घरो तोहर बार जुबान चले हो से कह दै छियौ फेर दिए लगबो तऽ चावल लगबो तोरा हम से कह दै छियौ हम हमरे में ने पहिले घर में आयल छलै कि पहिले तू आयल फेर तू हमर पटीदार बन के छी ता पटीदार बन के तू हमर के बजबे तू एको बेर बजबे ना से कह ने पहिले जे बजबे तू सौतेली छै सौतेलिए बन कर से कह देलियै हन एहन बना के एला जे अबता एला मैं चलि गेलू केओ देखलकै कहलखिन की ककरा हेतै से ककरा हेतै और मैं चलि गेलै तेना तम तू एलही हम राज करै छी ने तऽ तऽ कहबै हमरा ने बापके घरमे आँय? बाप के घरमे तू तोरा बाप के कथी छौ आँय? तोरा बाप के अथी हो गे आँय? नहि रे ककर घर छियै करै बाप छै के तऽ। नहि छियै तऽ बाप के हमर नहि माय छै ओतेक तऽ। मेहनत से सबटा अथी अरजने रहै सबटा अथी केने रहै तू एगो फेर जुबान राज ले करै लड़ै है से कह दै छियौ तू पटीदारी नहि बनाबै लए तऽ एलियै हम नहि करबो काज ताज ठीक छै ने हर दिन छियौ तू नहि करबी तोहर चल तू क्या कहै छी नहि करब हम उल्टा खेबै तू एखन थारी तोहर नौकरनी छियौ हम खेनाइ बना के हैं बाप डॉक्टर साहब के बजा दै छियै माय के तबियत ए काकी अहाँके। या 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 करे है खाली की कह पता इएह बस के पूरा गाँव के सुनाबैया। की करै छियै अहाँ सब? तू की करै छियै? ने काम करे है, ने धंधा करे है, कुछो नहि। आबै जवान बेटी, खा है एक थाली। जवान बेटी के मारै छियै अहाँ, हाथ नहि कापैया की? उल्टा हो गेल हन, हम पंचायती करे ले जाओ। बजे नहि छलौ अहाँ के से कहू ने पहिले, नहि बजै छी। हम तऽ रास्ता डॉक्टर बेटी साहब छै, बेटी घर में खाना नहि बनतै, भनसा नहि कर, दोसर घर जेतै तऽ उल्हन सुनौतै। हे बाजू। हैं? इज्जत जे छै अहींके जे छै बेकार भऽ रहल यऽ। इज्जत बेकार भेल तऽ ओकरा कहै छियै तू किया नहि खेनाइ बनबै छै? एखन जनमैते एलै, माय मरि गेलै से हमरा कपार पर का बैसा देलक। अहूँ सब हमरे कहै छी। आब तऽ अपन बाल बच्चा कपार खाइया, दोसर ओतऽ से ईद कपार खा रहल तऽ यऽ। ई अहाँके बच्चा नहि यऽ की? तऽ बच्चा छै तऽ ने रखने इहो छियै, तऽ अहाँ अहाँके रखने बेटी छियै? यऽ। अहाँ खियाबै छियै कि हम खियाबै छियै? केहन बात बाजै छियै अहाँ? फालतू वाला बात सबटा सब बजै काम छी। हम करै छियै घर के, ओ दुनू छै से किछो दुनू छोड़ा छोड़ी नहि करै छै। हिनकर अपन बेटा बेटी छै। मारे तऽ के लै सबटा छियै, काम हम हाँ? करबै तऽ छियै। मारबै ने से कहू ने पहिले। एकरा गोर लागबै दुनू पैर में? अरे भाई, गोर नहि लगबै, आराम से समझा दियौ। समझाबै नहि छियै। जरना देखै छियै धैल छै, कहै छै हम नहि खेनाइ बनेबो ने जरना तोड़ कऽ दही तखन हम खेनाइ बनेबो। हैं? ई जारनि पर होइत रहै छै काँच जारनि छै से होइ नहि छै। सबटा जारनि हम तोड़बै, सबटा काज हम करबै। बाजार नहि तोड़बियै, हम जे बाहर के काम कऽ कऽ के करै है? तोहर सियान बाबू बेटी है पर केओ हाथ उठेलकै यऽ? हैं? हैं? बस जियान बेटी कपार पर चढ़तै तऽ कपार पर चढ़ल देबै से कहू ने पहिले। अहाँ बात एहन हैं? एहन बात जे छै जे तऽ कहियौ चाचा के जे बियाह दान कऽ देथिन। बियाह दान पाइयो हेतै तहन ने। अरे देखो, भिख मंगा बिट्टू के हाथ धरा देतै तऽ एकरा नीक रहितै। कोनो खेत खेत तोरा कहने चल जेबै भिखमंगा संगे की? तोरा हाँ? कहने तऽ खेत ककरा वेत संगे बेच कऽ जेबही? विवाह दान करवा ककरा दियौ। संगे जेबही? लड़ाइ झगड़ा जे करै छियै रोज के जकरा रोज चाहबही तकरा संगे सुनू चलि जेबै की? हँ, तऽ जकरा संगे जेबही नहि तऽ नहि जेबही तऽ अपना ओकरा छौ तकरा से भिखमंगा साथ जराइ ने। खेत मे नहि सनका से कहै छियौ हम, नहि तऽ मुँह फाड़ देबौ ओहि। हम छी, हमरो तऽ इज्जत करू कम से कम। की इज्जत करू अहाँके? ओकर आवाज सब सुनै छियै से कहू ने पहिले। अरे भाई, ई हमरा हमेशा नहि कहते जे भिखमंगा भिखमंगा संग बियाह कऽ देबो, ई कऽ देबो कि हमर नहि छै घरमे? खेत देखै छियै, खेत पर एनाहिते सब चीज धयल छै। हम पारो करू, घरो करू। ई अहाँके तऽ बेटिए अइ ने? तऽ बेटी छै तऽ बेटिए बना कऽ रखने तेहने छियै ने दूटा यौ। तेहने तऽ तीनटा। हमरा कहिया बेटी बना के रखला? हमरा कहियो नहि रखला बेटी कहियो नहि बना रखला बेटी इहो बना तऽ कऽ। किस्मत जड़ल छलै जे भाई अहिनको माय रहितै तब आइ मायके प्यार भेटते नहि आइ। तऽ मायके प्यार नहि दै छियै तऽ अहाँ सब अहाँके माय आबि कऽ प्यार से हे से अरे अहाँ नहि दै बात छियै तऽ। केहन बात कहै छियै मायके प्यार भेटती है? देखियौ, हम खाना ताना बना दियौ। नहि बुझलियै? बनेतै ई हमरा खाना। काम तऽ हमही करै छियै, कपड़ा हमरा बर्तन जोन गेल है सब चीज। खेत पर, बुझलियै? आ ई जे जरना तोड़ कऽ, एतबी जरना छै, कहलियै एहिमे से तोड़ि ताड़ि कऽ राखि हमर कऽ मायके जलखै बना तबियत खराब देतै। छै तऽ हम गेलियै डॉक्टर पास जा रहल छलियै तऽ अहाँके देखलहुँ इम्हर महाभारत शुरू। आ पता नहि ओतऽ उम्हर तकर बाद रोज के रोज एना करै छी अहाँ सब। रोज के काल्हिो जे रोज छै एना करै छियै। कपड़वाली घरमे भौजी आगि कहैत लागै है रहत तऽ कोइ सब देखै छै, मरक आ केओ नहि देखै है, बुझलियै? ओ दुनू घुमैत रहै छै तऽ किछो नहि कहै छै। हम कनि अहूँके किछु बेटा चलि जाइ छियै। अहूँके बेटा अहाँके सब माँ नहि नहि काज खेनाइ बनायत तऽ अहाँके माँ नहि बाजत, अहाँ नहि बोलबै से कहू ने बस पहिले। बस हम कहाँ केलहुँ छी? बस ते मारबो कर। अखन जौन भागि जेतै खेत पर से तऽ कथी? अखन जे नहि अथी करबै तऽ भरि साल कथी खेबै से कहू तऽ पहिले। देखू, लड़ाइ झगड़ा नहि करू। हम तऽ एकेटा बात कहब, ठीक छै? ऐसे जे छै अहीँके घर घिना रहल। ई हेहर है, मारत मारत हे, हमर हाथ हेहर थर है। भऽ गेल, लेकिन अहाँ ई तऽ एकर बड़का चालि हेहर छी। एकर चालि। चुपचाप रहू, बड़ बजै छी, बुझलियै? अरे कम से कम अहाँ तऽ सियान छी, अहाँ तऽ समझू। की समझू बात? ई समझा देब तहन ने से कहू, नहि तऽ बक्कर है। बक्कर है चक्कर। अहीँके बेटी है, कतबो यदि किछु करथिन, ऊँच नीच करता तऽ अहीँके नाम जे छै। ऊँच नीच कर देतै तारा खून कऽ काटि देबै ओहि। आ तऽ तेँ लऽ कऽ ने प्यार से समझबियौ, प्यार से समझबियौ। दूटा धिया पुता तेहने, अहाँके तेसर धिया पुता अहीँके। चुपू से खदल खदल एकरा नहि बुझै छियै धिया पुता, एकरा नहि बुझै छियै। छोटका खींच कऽ अखने हम राखि देबै ओहिठिन से कह दै छियै हम। एकरा नहि बुझै छियै धिया पुता। हमरा यौ। सामने मे अहाँ मारै छियै तऽ हम भाषण पीठ पीछा के की देने करब? है? अहाँ देने छियै हम कथी? हम हम कैला देने देबै? छियै। तब केहन बात कहै छियै से कहू तऽ पहिले। हमरा सामने अहाँ मारै छियै तऽ हम तऽ पीठ पीछा तऽ आओर मारबै नहि, मारबै कि एकरा खून कऽ कऽ हम राखि देबै जाउ। ओहिठिन। मार डंटा से हम सोझ कऽ देबै एकरा। खेनाइ पिनाइ बनबै ने हमरा माथा दुखायल छै, अथी भेल छै खाली। अहाँके लाज धाक नहि होइया किनको? हमरा कथी लाज धाक नहि होइया यौ? दोसर आदमी है, दोसर आदमी लग अहाँ भैंसुर छी, हमरा लाज धाक होत? ए, पागल वाला बात करै छी अहाँ। पागल छोड़ू ओकरा। एकरा धरू। हैं? ओकरा धरू करै छी। काल्हि भने अहाँके इएह बेटी हम सबटा करू, पूरा कामो करू, उल्टे जोर चितकानू घर बैठ के खेनाइ काल्हि बनेलकै भने तऽ अहाँके इएह बड़ बेटी सहारा करत, बुझलियै? फेर देखियौ, एहन बात नहि अहाँ चपक बाजल करू। हमरा हम अपना तऽ बाल जाइ छियै, बच्चा हम नहि नहि छै। बनेबो खेनाइ तऽ नहि जाइ। आइ हे देखियौ कनि, भैया भगलै, नहि बनेतै खेनाइ। देखियौ, प्यार से समझबियौ, बुझलियै? बुझै छियै जखन माँ नहि छै, माँ मरि गेल छै। तऽ माँ मरि गेल छै तऽ कोनो चीजके तकलीफ तऽ छियै कि सबटा करै छियै से कहू ने पहिले। नहि दै छै ने, बार बार जेना मारै जे छै, कम से कम याद आबि जेतै ने माँके। अहूँ कम से कम अहूँ तऽ माँए छियै, अहूँ तऽ समझियौ। हम बुझलियै अहाँ ओकरासँ ज्यादा प्यार दैत हेबै, लेकिन जे होइ छै ने, कम से कम बुझियौ अहूँ हमर हमरा देखियौ ज्यादा बौआ, अहाँ अहाँ जे एना बजै छियै से एना नहि बजियौ। की कहै छै, मायसँ ओकरा हम अपना बाल बच्चासँ ओकरा हम ज्यादा मानै छियै, लेकिन काम जे नहि करतै तऽ केना कऽ हम की करबै से कहू पहिले। काम तऽ एकरा करऽ पड़तै ने यौ। काम तऽ करतै, काम तऽ हैं? करतै। काम हम नहि खेत करतै पर तऽ जन सासुरमे गेल केना छै बास हेतै? दूरा दरवाजा सासुरमे नहि बास हेतै। सासुरमे ओहो उल्हन उपराग तऽ हमरे हेतै ने यौ। हम किया? अखन किछु हमरा हेतै साथे पटीदारी हिस्सेदारी करतै तऽ सासु ससुर साथे ओनाहिते करतै ने। नहि। तऽ हम नहि एकरा शिक्षा देबै तब ताहि लए जे हटै दबारै छियै। छियै तऽ अहूँ सब कहै छियै जे मारै छै पीटै छै टोलो पड़ोसो के लोक सब कहै छै मारै पीटै छै तऽ हम तऽ कतौ के नहि छियै ऐसा तऽ हम अपने मरि जैती बुझलियै तऽ नीक होइतै ई घरमे नीक नीक काम करू समझू बातके आराम समझबियौ आओर जे छै अपना घरवलाके बतबियौ आरामसँ प्यारसँ आओर कहन नीक घर द्वार देख कऽ विवाह दान कऽ दियौ ओहि मर्दवा के कथी कहियो बदल हम जाइ छी खसुआ डॉक्टर- आरो ने अथी छै हम जाइ छी बुझलियै डॉक्टर साहब के ने पास। जाओ अपन काज करै लए हमहूँ जाइ छी हमर समझा खेत पर गेल आई छोड़िया अंगना से भागि गेल।